नमस्कार। सबसँ पहिले स्वागत अछि अहाँके अपन यूट्यूब चैनल पर। बहुत दिनसँ अहाँ सब इन्तजार कऽ रहल छलहुँ आओर कमेंटो सेहो करै छलहुँ कि सर मैथिलीके नया वीडियो नहि आबि रहल अछि, तऽ कृपया कऽ के मैथिलीके नया वीडियो अपलोड करू। तऽ देखियौ, ई जे मैथिलीएके नया वीडियो अछि आओर ई बिहार बोर्ड कक्षा 10वींके स्टूडेंटक लेल अछि। तऽ बिहार बोर्ड कक्षा 10वींके स्टूडेंटक लेल जे मैथिली रखने अछि, तऽ एहिसँ हम पदखण्डके जे चौथा चैप्टर अछि, हँ आब भेल वर्षा, जे वैद्यनाथ मिश्र यात्री जीके द्वारा लिखल गेल अछि, ओहि पाठके हम अहाँ सबके डिटेलमे चर्चा करब आओर साथमे जतेक भी ऑब्जेक्टिव आओर सब्जेक्टिव देने अछि बुकमे, ओकरा हम अहाँ सबके बतायब। तऽ अहाँ सब एहि वीडियोके शुरूसँ अन्त तक जरूर देखब, कियाकि ई वीडियो जे छै अहाँ सबके लेल बहुत ही लाभदायक हैत। तऽ सबसँ पहिले देखियौ, हँ आब भेल वर्षा जे पाठ अछि, तऽ ओ अहाँ सबके नामेसँ स्पष्ट भऽ जा रहल अछि कि हँ आब भेल वर्षा, मतलब कि होइत हेतै कि ओहि समयमे जे छै वर्षा नहि होइ छलै आओर ओहिसँ लोक सबके जे छलै मोन जे छलै ओ तङ्ग भऽ गेल रहै। तऽ ओहि समयमे अगर लोक सबके वर्षा भेल हेतै तऽ ओ जे छै कहने छै हँ आब भेल वर्षा। तऽ चलू, सबसँ पहिले जे वैद्यनाथ मिश्र उर्फ यात्री जी छै ओकरा बारेमे अहाँ सबके बता दी। देखियौ, वैद्यनाथ मिश्र उर्फ यात्रीके जे मूल नाम अछि ओ वैद्यनाथ मिश्र अछि, ओकरा जाइ छै, ठीक है, ओकरा यात्रियो कहै छियै। आओर हिन्दीमे एकरा जे अहाँ सब याद रखबै नागार्जुन आओर बाबा सेहो अपना सब कहै छियै, ठीक है। हिनक जन्मके बारेमे पूछा तऽ कहबाक अछि दरभंगा जिलाके तरौनी गाममे जे छलै 1911 ईस्वीमे एकर जन्म भेल छलै, ज्येष्ठ पूर्णिमाके दिन। देख सकै छी, पूर्णिमाके दिन एकर जन्म भेल छलै 1911 ईस्वीमे, जे दरभंगा जिलाके तरौनी गाममे। एकर जे मृत्युके बारेमे पूछल जाय तऽ कहबाक अछि कि 87 वर्षके आयुमे हिनकर 5/11 1998 मे एकर मृत्यु भेलै। तऽ अहाँ सब एहिके याद रखब, ठीक है। एहिके बाद जे छै यात्री जीके जे पहिला कविता अछि ओ कोन ईस्वीमे छपल? यात्री जीके पहिला कविता जे छै 1929 ईस्वीमे छपलनि। एहिके बाद तकरा बाद ई जे छै मृत्युपरांत निरंतर लिखैत रहला, मतलब जे छै 29 वर्ष 1929 से एगो पहिल कविता छपलकै, ताहिके बाद ओ मृत्यु तक जे छै ओ निरंतर लिखैत रहलै, लिखैत रहलै, ठीक अछि। मैथिलीमे हिनक 3टा उपन्यास प्रकाशित भेलनि, ठीक अछि। तऽ अहाँ सब याद रखब कि मैथिलीमे हिनकर 3टा उपन्यास कोन कोन छै। तऽ अहाँ सब देख सकै छियै कि पारो, नवतुरिया आ बलचनमा, तो 3टा उपन्यास छै एकर। एगो के नाम छै पारो, बलचनमा, याद रखबै नवतुरिया और बलचनमा। चित्ता गाछ, अगर एगो ओना हिनक सम्पूर्ण मैथिली कविता का हिंदी अनुवाद सहित सेहो उपलब्ध अछि। और सम्पूर्ण मैथिली संग्रह छै ओ संकलन हिंदी अनुवाद से सेहो भेल। बाबा यात्री जे छै ओकर हिंदी नाम छै, ठीक है, यात्री, कियाकि यात्री ओकरा घूमने फिरने बहुते पसंद छलै, ताहि दुआरे पाठ के जो तऽ ओकरा बारेमे अहाँ सबके कुछ अहाँ सबके बता देबऽके प्रयास करै छी, ठीक है। तऽ देखियौ, अहाँ सबके बता दी कि जे हँ आब भेल वर्षा छै, तऽ एहिके लेल काव्य संदर्भ जे छै ओकरा अहाँ सबके याद रखब। तऽ चलू हम काव्य संदर्भ अहाँ सबके पढ़िके ताहिके बाद जे छै कविता के लऽ जायब, ठीक है। देखियौ, यहाँ पे कहै छै नागा अर्जुन रचना वलीसँ संकलित हँ आब भेल वर्षा यात्रीके लोक चेतनाके काव्यमय अभिव्यक्ति अछि। वर्षा नहि भऽ रहल छै, लोक छटपटा रहल अछि, बेचैन अछि, एहिके बाद छै तखने वर्षा होइ छै। अहाँ सबके पहिले बतेलहुँ कि भऽ सकैए कि वर्षा नहि होइत हेतै आओर लोक सब तङ्ग भऽ गेल हेतै कि आब वर्षा नहि हेतै आओर बेचैन हेतै कियाकि हवा नहि लगतै, तऽ वर्षा नहि होइत छलै। तऽ एहि स्थितिमे तखने वर्षा भऽ गेलै, ठीक अछि। तऽ लोकक आबि गेलै, ताहि दुआरे जानमे जान आबि गेलै, लोकके जानमे जान आबै छै। बाध बोन हरियर होइ छै, कदम फुलाइ छै आओर भगत जे छै ओ सलेसक गहबर लिपै छै। लेकिन भगत सब गीत गाबि कऽ गहबर ठीक ठाक करै छै। ताहिके बाद जे छै किसान जे छै धान रोपनी करत, किसान अगर पानि हेतै तऽ किसान धान रोपनिए करतै। ठीक अछि, खेतक आड़ि पर बैस कऽ कलौ खायत। कलौ अहाँ सब बुझैत हेबै कि खेतक आड़ि पर जन सबके लेल जे खाना लऽ जायल जाइ छै, रोटी आओर या दालि जे रहै छै, चटनी बना कऽ दै छै दालिके, तऽ ओ कलौ जेहन तेहन जेहन होइ तऽ कलौ खायत खेतक आड़ि पर बैसके। एहिके बाद जे छै फसिल नीक होयबाक खुशीमे ओकर मन जे छै मयूर नाच मयूर जकाँ जे छै नाचऽ लगतै। कहै छै जे किसान सब जे छै खेतके खेतै आओर फसल नीक हेबाक जे खुशी छै ओहिके लेल एकर जे मन छै ओ मयूर जकाँ जे मतलब झूमऽ लगतै कि हमर एहि बेरका फसल बहुत नीक हैत, कियाकि पानि हरि भेलै, खेत बाध वन जे छै हरियर भेलै। यात्री पर होइत अछि। यात्री जी के ई जे कविता के अंत, कविता जे अहाँ सबके बतायब खुशी पर अंत होइ छै। ठीक है, बल्कि ई खुशी ओकरा ओकरे टा नहि अछि, देखियौ, बल्कि ओ खुशी ओकरे टा नहि अछि कि अन्य आवश्यकता सबसँ सबके होइ छै। देखियौ, अन्नके आवश्यकता जे छै सबके होइ छै आ तकर प्रकृतिक प्रसन्नतासँ प्राणीके होइ छै। अन्नके आवश्यकता सबके होइ छै, लेकिन प्रकृतिके प्रसन्नता तकरे कारण जे छै प्रकृतिके प्रसन्नतासँ प्राणीके होइ छै। तेँ ई कविता वर्षा, देखियौ, वर्षा ऋतुके लोकवादी आ यथार्थवादी उपयोगिताके उजागर करैत अछि। देखियौ, एहिमे कहै छै कि ऋतुके लोकवादी आ यथार्थवादी उपयोगिताके उजागर कोन कविता करैत अछि, तऽ अहाँ सबके कहबाक अछि हँ आब भेल वर्षा। आओर ऋतु जखनते कहतै तऽ अहाँ सब वर्षा याद रखबै। तऽ ऋतुके लोकवादी आ यथार्थवादी उपयोगिताके उजागर कोन कविता करै छै, तऽ अहाँ सब याद रखबै हँ आब भेल वर्षा। तऽ चलू ओहि पाठके जे कविता अछि ओकरा अहाँ सबके हम बता दी। तऽ देखियौ, कविता एहि प्रकारसँ अछि, एकरा हम सीधा करै छी, एहिके बाद अहाँ सबके बता दै छी। तऽ अहाँ सबके आशा करै छी कि अहाँ सबके पासमे बुक हैत। तऽ देखियौ, अहाँ सबके हम एहिके बढ़िआँ जकाँ बता दै छी। ठीक अछि, तऽ चलू। आब भेल वर्षा। प्रतीक्षामे बीत गेल कैक पहर, प्रतीक्षामे चुअल गत्र गत्रसँ घाम घैलक घैल, प्रतीक्षामे ठमकल रहैत गाछक पात पात, सिहकी नहि चलैत बसातक, प्रतीक्षामे सूर्य नहि रहि गेल झाँपल नहि जानि कते काल। देखियौ, कहै छै प्रतीक्षामे सूर्य रहि गेल झाँपल नहि जानि कते काल मेघक आसमे, प्रतीक्षामे सुनलक बड़ गाड़ी अखारक स अखार ई मास। देखियौ, ओहिमे कहल छै कि प्रतीक्षामे जे छै सुनलक बड्ड गारि सुनलकै अखारक महीना। अखारक महीना जे छै कहै, एनाहितो लोकसभ किसान सब गारिओ पढ़ैत रहै छै, अगर बारिश नहि होइ छै तऽ गारिओ पढ़ै छै। ताहि दुआरे कहै छै कि प्रतीक्षामे सुनलक बड्ड गाड़ी अखारक ई मास, हँ आब भेल वर्षा, हँ आब भीजल संसार, हँ आब हल्लुक भेल मोन, हँ आब उगला सूर्य, हँ आब देखबामे आयल चिड़ै चुनमुन्नी, बीज होय। एहिके बाद आगाँ हम अहाँ सबके बतायब। एहिसँ पहिले अहाँके ई जे पाठके सन्दर्भ अछि, पदांशके जे व्याख्या अछि, ओकरा अहाँ सबके बता दी। कहि रहल अछि कि प्रतीक्षामे जे छै बीत गेल कए पहर बीत गेलै, लेकिन पानि नहि भेलै। गत्र गत्र से जे छै आम लोकक जे छै घाम जे छै ओ घैलक घैल चुअऽ लगलै। एनाहितो अगर गर्मी लगतै ज्यादा तऽ गत्र गत्र से घाम चुअऽ लगै छै, आओर हवो नहि बहै छलै, सिहकियो नहि बहै छलै। ताहि दुआरे कहै छै प्रतीक्षामे ठमकल रहि गेल गाछक पात पात, मतलब रुकल छलै, कोनो सिहकी नहि चलै छलै तऽ गर्म लगबे करतै। सिहकी नहि चललै बसातक, तऽ देखियौ अहाँ सबके बतेलहुँ कि सिहकी बसातक नहि चललै, ताहि दुआरे गत गत से घाम चुरलै, गर्मी पड़लै। तऽ प्रतीक्षामे सूर्य रहि गेल झाँपल, देखियौ सूर्यो रहि गेल छलै झाँपल जे आब वर्षा हेतै। मेघ लगल छलै बड़ी देर से, बड़ी देर से मेघ लगल छलै। ठीक है, ताहि दुआरे कहै छै नहि जानी कते काल सूर्य झाँपल रहि गेल मेघक आसमे कि आब मेघ एलै तऽ आब वर्षा हेतै। प्रतीक्षामे सुनलक बड़ गाड़ी अखारक ई मास, देखियौ प्रतीक्षामे जे छै बड़ गारि सुनलकै अखारक मास। ठीक है, अखार महीनामे जे छै मेघ झाँपल रहि गेलै, गर्मी खूब लागि रहल छै, लेकिन बारिश नहि भऽ रहल छै। तखने बारिश भऽ जाइ छै, ताहि दुआरे कहै छै हँ आब भेल वर्षा, हँ आब भीजल संसार, हँ आब हल्लुक भेल मोन, हँ आब उगला सूर्य, हँ आब देखबामे आयल चिड़ै चुनमुन्नी। ई सब अहाँ सबके याद रखबै। ठीक है, एहिके बाद यहाँ एहिके बाद कहै छै जे बीज होयत अंकुर नैना भी बीज होयत अंकुर, मतलब जे बीज बोते आब तऽ ओकरा में अंकुर देते, मतलब कि गाछ जे हेतै ओ फड़तै। ठीक है, बीज होयत अंकुर नैना भी राम प्रतीक्षा क सुफल भेटतै क ओकरा। देखियौ कहै छै कि प्रतीक्षा के जे सुफल छलै, मतलब प्रतीक्षा नहि कहै छै भगवानक घरमे देर होइ छै अन्धेर नहि होइ छै, तऽ ओकरा जे छै सफलता ओहि समयमे भेटतै ककरा, तऽ किसानके लेल। बाध बोन होयत हरियर, बाध बोन जे छै ओ हरियर हेतै। जुड़ा जैतिन धरतीके मोन प्राण, तऽ हरियर हेतै, पानि पड़तै तऽ जो धरतीके जे सूखल धरती छै, ठमकल धरती छै, ओकर मोन प्राण जे छै ओ जुड़ा जेथिन। एहिके बाद छै ओढ़ि लेत कदम्बक गाछ, देखियौ ओढ़ि लेत कदम्बक गाछ पियर फुदनावला झाड़ली, झाड़ झाल झालरी झालरी। देखियौ कहैके तात्पर्य छै कि पानि पड़तै तऽ की हेतै कि धरतीके मोन प्राण जे छै ओ जुड़ा जेतै। एहिके बाद जे छै कदमके गाछ जे छै ओ अखाड़े महिनामे फुलाइ छै। अहाँ सबके याद हैत कि अखाड़ महिनामे जे छै कदमके गाछ फुलाइ छै, तऽ पियर पियर कदम तऽ पियरे पियरे फुलाइ छै, ताहि दुआरे कहै छै जे कदमके गाछ जे छै ओढ़ि लेतै कथी, तऽ फुदनावला, फुदनावला, फुदना अपना सब जानै छियै ने, तऽ फुदनावला झालरी, तऽ फुदना जकाँ रहबे करै छलै ओ। आओर अहाँ अपना सब जे बच्चामे फुदना पहिरै छलियै तऽ फुदना एहने कदमे जकाँ रहै छै ने। एहिके बाद कहै छै ठीक ठाक करत भगता सलहेसक गहबर, आओर जब बारिश हेतै अखाड़ महिनामे तऽ सलहेसक गहबरके ठीक ठाक करतै तऽ भगता। एहिके बाद दुभीके छील छील साफ कऽ देथिन आइन, तऽ ई जे छै ठीक ठाक करतै गहबर तऽ दुभीके छा यानि छील छीलके साफ कऽ देतै। ठीक है, एहिके बाद अगला पदांश देख लैए की छै। तऽ अगिला पदांश अहाँ सबके छै किछु, अहाँ सबके बता दै छी ताकि अहाँ सबके याद रहत। तऽ देखियौ अहाँ सब एहि वीडियोके शुरूसँ अन्त तक जरूर देख लू, तऽ अहाँ सब आओर देख लिअ। ठीक अछि, ताहिके बाद कहै छै भरि जायत पोखरि, पोखरि भऽ जायत उमरान। देखियौ भरि जायत पोखरि भऽ जायत उमरान। एहिके बाद छै कहै छै पसरैत ओहिमे ललका ललका कुमुदिनक पात, कुमुदिनक पात। ठीक अछि, एहिके बाद भरि भरि दिन भीजत लोग, दिन भरि दिन धान रोपत लोक, आड़ि पर बैस कऽ मझनी खायत लोग। मझनी मतलब कलौ होइ छै, की होइ छै मझनी, मतलब आड़ि पर बैस के कलौ खायत लोक। ठीक अछि, एहिके बाद छै कि आसक मचकी पर झूलत लोक, कल्पना के स्वर्ग में बुलत लोक। तऽ ई अंतिम वाला जे लाइन छै ओ अहाँ सबके बोर्ड में पूछल जाइ छै, तऽ अहाँ सब याद रखब। ठीक अछि, तऽ चलू एहिके बाद जे छै अहाँ सबके ऑब्जेक्टिव क्वेश्चन बता दी। आओर ई शब्दार्थ अछि, देखियौ जेना हम अहाँ सबके कहलहुँ कि झम मझनी, मझनी मतलब की होइ छै दिनक भोजक, जे अहाँ सब मझनी मतलब बुझैत हेबै जे बरर कहल जाइ छै ओकरा, जे भोज पात नहि होइ छै पोखरिमे, देखैत हेबै भोज पात, अहाँ सबके कमल फूल जकाँ रहै छै भोज पात, तऽ ओ जे छै ओहि अखाड़े महिनामे होइ छै। ठीक है, तऽ ओ कहै छै। ताहिके बाद छै जे उमडाम मतलब की होइ छै, तऽ पूर्ण रूपसँ जे छै पोखरि भरल रहतै, पानि जे छै जतऽ ततऽ बहैत रहतै, तऽ उगडुम भऽ जाइ छै ने पोखरि, तकरा कहै छै उमडाम। एहिके बाद अहाँ सबके जे क्वेश्चन अछि अहाँ सबके बता दै छी। वैद्यनाथ मिश्र यात्री के रचना छनि, अहाँ सबके पता अछि कि वैद्यनाथ उर्फ मिश्र उर्फ यात्री जी के रचना हँ आब भेल वर्षा छनि, मतलब ऑप्शन क जे अछि ओ सही आंसर अछि। बहुत समय लागि रहल अछि अहाँ सबके। हँ आब भेल वर्षा शीर्षक कविता के रचयिता छथि, तऽ ओ जे छै वैद्यनाथ मिश्र उर्फ यात्री जी अछि, जकरा हिंदी में नागार्जुन कहल जाइ छै। एहिके बाद अहाँ सबके रिक्त स्थान के पूर्ति करैके लेल देल गेल अछि, तऽ अहाँ सबके रिक्त स्थानक पूर्ति करू। तऽ प्रतीक्षा में बीत गेल नहि जानी कैक पहर, तऽ अहाँ सबके तऽ भऽ जायत ने बीत गेल, तऽ अहाँ सब ई जे छै लाइन अहाँ सब ओहि कविता से मिला लेबै। ठीक अछि, एहिके बाद अगला क्वेश्चन अहाँ सबके बता दी ताकि अहाँ सबके ढूँढैमे। देखियौ एहिके बाद यहाँ छै, देखियौ कहै छै हँ आब भेल वर्षा, तऽ एतऽ की हेतै हँ आब भेल वर्षा जुड़ा जैतिन ककर, देखियौ मोन प्राण ककर, तऽ अहाँ सब मिला लेबै। ठीक है, सब चीज मिला लेबै, तऽ इएह सब अहाँ सबके अछि। एहिके बाद एतऽ अछि सप्रसंग व्याख्या करू, तऽ एहिके व्याख्या अहाँ सबके तऽ बताइए देलहुँ, बहुत नीक छै। एहिके बाद अछि लघुत्तरीय प्रश्न, हँ आब भेल वर्षा किनकर रचना अछि, तऽ ई वैद्यनाथ मिश्र उर्फ यात्री जी के रचना अछि। वर्षाके प्रतीक्षा लोक किया करैत अछि, तऽ वर्षाके प्रतीक्षा जे छै लोक अपना खेती बाड़ीके लेल करै छै, अन्न उपजाबैके लेल करै छै। एहिके बाद अछि कि मेघक आसमे कथी झाँपल रहि गेल? तऽ मेघक आसमे जे छै सूर्य झाँपल रहि गेल, अहाँ सब याद राखब। एहिके बाद अछि वर्षा भेला पर बाध बोन केहन भऽ जाइत अछि? तऽ वर्षा भेला पर बाध बोन जे छै ओ हरियर भऽ जाइत अछि। ठीक अछि। एहिके बाद पाँचम अछि वर्षा भेला पर भगता की करता? तऽ वर्षा भेला पर भगता जे छै ओ सलहेसक गहबर निपता आओर ठीक ठाक करता। एहिके बाद दीर्घ उत्तरीय प्रश्न छै, तऽ दीर्घोत्तर प्रश्न अछि कि हँ आब भेल वर्षा शीर्षक कविताके भावार्थ लिखू। तऽ अहाँ सबके जेना हम बतेलहुँ ओहिना अहाँ सब लिख देबै। ठीक अछि। एहिके बाद पठित कविताके सारांश लिखू, तऽ जहिना बतेलहुँ ओहिना अहाँ सब लिख देबै। तऽ वर्षाके प्रतीक्षाके वर्णन कवि कोना कयलनि केने अछि? तऽ कविता जे छै अहाँ सब याद रखब आओर ओहि प्रकारसँ अहाँ सब लिख देबै। ठीक अछि। प्रतीक्षामे बीत गेल नहि जानी किएक पहर, प्रतीक्षामे झाँपल रहि गेल सूर्य, से सब अहाँ सबके याद रखब आओर कविताके कुछ लाइन अहाँ याद रखब, इएह सब जाइ छै कदम जे फुला जाइ छै, एहिके बाद जे छै मोन प्राण जाइ छै पानि से। तऽ अहाँ सबके याद रखबाक अछि। तऽ आशा करै छी कि अहाँ सबके ई वीडियो नीक लागल हुए आओर अगला वीडियोमे हम मिलै छी। एहिके बाद वर्षाके बाद लोक खुशीमे की सब करत? तऽ झूमैत रहत मोन प्राण जो आओर प्रतीक्षाके स्वर्गमे झूमत लोक, लास्ट वाला लाइन जे छै ओ लिखब। ठीक अछि। तऽ मिलै छी अगला वीडियोमे, तब तकके लेल धन्यवाद।